एकदम जे छै से गाड़ि देने हवा निकलै हौ बाउ सर हौ बाउ यहाँ गली में हमर ससुराल छलै ग गै माय बुझाइया भूकंप तुकंप एलै तऽ घुसैक गेलै कि केना आँय ओ मोछमा ना काका आता आम त हाँ कथी कहै छ ओता आम ना तब ने कहबा हाँ। ओतै से कहै छ कहलियै हमर गुलटनमा जे छलै हमर ससुर के घर कोन है हम यहाँ तऽ छौ यहाँ है आरो तोरी भाला में हम तऽ भुतला गेल छलियै हमरा बुझाइ दिशास लागि गेलै हम जाइ छियै गै माय, गै माय। ये रानी बाटी के बाबू कतऽ छियै एनी आउ एकटा गप है यहाँ जोरे अरे बाप रे बाप सारा फिरैत फिरैत परेशान रहै छियै बैठत आ कथी कहै छियै आ बैठतनि तब ने अच्छा बैठै छियै बाप रे बाप हमरा तऽ जाइते सब पेट झड़ैया यै रानी बट्टी के माय कथी कहै छी समदिनिया की की खिया देलस या पेट झरैया समधिनी कथी खियेतै बाप रे बाप राति खुमा रहै मुर्गा के मांस लऽ एने उहे खा लेने छी से आ बाप बुझाइया करू दऽ देने आ खूब ललका मिरचाइ हाँ समधि के करू से खिया देबै सुनै छलियै के बौआ एतै एगो बात हाँ केहन घर में कऽ देलियै बेटी के से दुइये दिन तीने दिन में भागि भागि कऽ अबै है अरे बा आँय? कथी भेलै ग हम ओ हम कहिते छलियै से ए कनि नीक घर तकबै केहन जमाए खोजि कऽ कऽ देलियै छुछुनरा जमाए आँय अरे बा हम आ आजकल के धिया पुता गांजा भांग पिए छै कनि सोचि समझि कऽ कनि पूछऽ पड़े टोलो पड़ोसा में कि ने तऽ हम तऽ देखऽ गेल रहियै तऽ कते बढ़िया रहै कोट पैंट लगा कऽ सब घुमै छलै ग तऽ अखनी की भेलै हम जे सुनै छियै रानीवती बेटीके जे ओते जे मारै छै आ पोखरा फुला देने छै केहुनी आओर फुला देने छै हम जे कहलियै से जाउ बेटीके लऽ कऽ आउ तऽ केना कहलियै से बेटी कहलकै बड़ सुख है केहुनीके चोट नहि तऽ अहाँ भागलियै आँय बड़ सुख है हमर बेटीके कहि कऽ आ घरमे एलियै तऽ ऊपरी जे चढ़ै लए जे ओहि मोड़मे जे अहाँ जे पैसलियै तऽ केहुनीमे जे चोट लगल तब जे बुझलियै से बाप रे बा हमर बेटी कहै छल बोलू केहुनी ने हैत सुख है केहुनीके चोट नहि तब फेर घुरि गेलियै हमरो ने कहि कऽ आँय तब ने लऽ कऽ एलियै बेटीके केहनो घरमे लोक कऽ देतै कनि बुझि कऽ आबऽ पड़ै हम कि तऽ ने काल्हि गेल रहियै तऽ कते बढ़िया रानी बट्टी बेटी कहै छलै ग बड़ सुख छ बाबू तऽ हम बोलबियै बेटीके बोलबथुन तऽ आबऽ तऽ रानी बेटी आबऽ बेटी आबऽ तऽ बाप रे बाप तऽ चिकन हमरा कहबै दैया के दे दू कहू बाबूके की की भेलैए से आ कथी भेलो ग बौआ गे तू जे कहली कि बड़ नीक घर दुआर छै तऽ कथी भऽ गेलो ग नहि निमन घर दुआर छ रोज हमरा मारे पीटे के मारे है मेजबान नहीं तो के मारे भूत प्रेत मारे है अरे बाप रे बाप दारू दारू पिए छौ की के ना से तू जानबी ना तू कर देली हमरा ओकरा देखी तऽ चूड़ी तूड़ी सब फोड़ देलके आइ तऽ राति में एलिए भागि कऽ आब जे एतै ओनरबा के जनमल नहीं तोरा तोरा धान फटल माय नहि फटकै दै छै मारे आकर पाथर है आ एक तऽ बूढ़ भऽ गेलै आँखि नहि सुझैया तऽ अच्छा रसे ठीक छै रसे माय बिछै छोड़ दी छी बुझली हम बाद में कर देबो बुझली हाँ, ले, हाँ, तऽ कह। ले बाबू कही कुछो कुछो केना केना छौड़ो के जे बियाह कर दिए भरि भरि दिन नहरा नुका जी का भोंगल फिगैत रहै छै हँ आ यहाँ कुछो कहै नहि छियै ओकरा मन बहसा के राखि हे देने भगवान छियै मुँहे से कहबै कि नहि मारबै आजकल के धिया पुता नहि बुझै छै केहन छै कुछो कहै छियै तऽ की से की कऽ दै है तऽ वएह डरे आ एकेटा नौए कौए बेटा है आ कहूँ केनाहु तऽ भऽ जाय आँय कथी तऽ करबै कतऽसँ आब? लाबै हम बेटा से अपने नहि समझौतै बेटा होइ छै बापके बेटी होइ छै मतारिके आँय जहिया तऽ से से बूढ़ समझौतै भेली अपना। तहिया से दुखे दुख छै आइ दैया के दुख काल्हि छौड़ा के दुख कहियो परसू बुढ़िया के दुख अले से भेलै से भेलै बेटाके बात छोड़ू अखनी बेटा बादमे बुझल जेतै पहिने बेटीके की करऽ पड़तै से कहू आ बेटी के कथी पर पठाबै छै मेजबान तऽ ओकरा समझा बुझा के पठा ओहि देबै अनेरवा बेटाके जे मारि मारि के ओकरा जे तहस नहस पहिने एगो पोखरा तोड़ऽ पड़तै आब जेना आ तेकर बादमे चारि गो लोक राखौ गामके आ तब निर्णय कऽ के हमर बेटीके तब पठेतै तै ने चाहे रखतै तै हाँ तोरी बहुते फूल आरे गली छस अरे साम गे म्या गे म्या गे म्या गे म्या अरे अते कहूँ घना सोना त हमरे तुम्हारे हते धऽ दे ने गोर लागै छियनि बहू के बाउ मेजबान खुशी रह खुशी ई अनेरवा बेटा के गोर लागै छियनि माय अनेरवा बेटा के घिनारू ओनी आ ए कोई नहीं एक लोटा पानी नहीं दह जेना कैला बजै छी हमर बेटी के अहाँ? मार मार के बिला देलियै चारि चौरी के मार मार के आब ए। गोर लगै छियै बुझाइए भार में गेलियै ताहि दुआरे। थामू थामू जमा नहीं बाजू लाओ लाओ अपनी दू आदमी खा के लाओ my एहिमे चारिटा कुत्ता के बच्चा है ओहि ला चिचिया तैं तऽ कुत्ते सन के व्यवहार है कुत्ता के बच्चा पोसे तऽ कुत्ते सन के रहतै भार में ले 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 पटाला बैठू में भार में चारिटा कुत्ता के बच्चा ओहि ला से लऽ लेलियै अच्छा अच्छा बौआ चंचल या सुन्दरा जमा कुत्ता लऽ कऽ अबै है राखू एना आबै छै बौआ बचिया आबै छै राखू ने। एहि ला राखि दै छियै ताले गे चंचल या कैला my कैला भेम जकर भन भनाइ छियै ना अहाँ हम यहाँ अनेरबा के बेटा जोरे नहीं बतियाइ छी आरो सर हमरा बेटी के सुनते ने आइ हम अनेरबा के बेटा हम छियै जमा के हम बजायब हम अनेरबा के बेटा छियै बाउ यौ यहाँ नहि गेलियै हमरा सर हम बाउ के बेटा छियै अनेरबे नाच करै छ छुसुरा चाल तऽ नहि कहियो अनेरबा के हम बेटा बाउ हम बाउ भला आदमी के बेटा के या छीछा छियै भगवान माई हैं? कतरा आवे दे भगवान सर हमरा इज्जत प्रतिष्ठा नहीं है बड़ तोरा जाओ इज्जत जाओ। प्रतिष्ठा छौ मोदी का सार तू कला लोन लमड़ाबै छी साल लोले काटि देबो ससुराल में आके यहाँ धमकी देता है हैं? जब ससुराल में ना धमकी दे तो अपना घर में केना करे देता हमर बेटी के एक कौना तीना कुछो करैत रहै छियै जहाँ जे हम ये हम अपन बेटी के सब लूरि सिखा के पठौने छियै ओनाहिते हैं अरे तोरी त छियै हम कहाँ कहाँ गाजा भांग पी के नर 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 बैठू ने मेजबान अहाँ बड़ बजै छी बैठू ने बैठ रही है बैठू ने आया, आया। बैठू ने। आन तोली दै छलै अथी आ कुर्सी और गारि तर में आइ तोली कुछ हम नहीं जमा के कुर्सी नहीं दै छी हम टूटि गेल छै यहाँ जमा के लागी कुर्सी आरो तोरी भंगा में लिया नहीं छै बैठू असन वएह बैठू ओहि लग अंगना में बैठ रहू आ हमर बाप बाप ससुर बाबे जानत बाउ गेल छल देखै ला बाबे जानत यौ ससुर हमर चंचनिया साइन कता है हजे है के गटा सार लागल। हजे है मेजबान यौ अहाँ के कंठ में गरई माछ लागि गेल यौ चंचलिया सार ला कते ध्यान है अरे तोरी के खिया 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 के हम जमा देखी माई केना करा पागले जका करे पात गांजा भांग पिना लग एहने पागल के ये हमर बाहु से नीक है सार हमर साइन लगै है स्प्रिंग सेट वाले देखो त केना करे है कजीबा की करिए करे पता ना के करे है मछाता जखन कैला साल हला उठबै छा देखो त हमर साइन गेलै स्प्रिंग सेट वाले हल्ला उठबै छियै भगवान समाज के खोज के यहाँ कुत्ता नाच जे करे है झाऊ झाऊ ला ना हम जाइ छी अपन जे मन है से सब करे जाइ जा नहीं तू बैठबी त हेतै की नहीं एकरा तू ही नीक नहीं पानि नहीं नहीं दे देखेला नहीं दे बेटा एकरा नीक पानि दे अंडा पकड़ के पानि दे लड़का पीते ई आउ, पानी छौ अरे पहिचो एकदम चिरंजीवी भव 4 किलो टोका अहाँके कीन देब अहाँ बियाह में बुझलियै यौ ससुर अरे सारी तऽ उर्दू जपनीज बजै है काठमांडू दैयै पठा देने मेजबान पढ़ैला तब सार भंगैठ गेलै की बात नहि बुझै छी अहाँ केना बजै छी मेजबान पागल तागल भऽ हम गेलियै से था है ने सर के गई भंगल है हमर बेटी नहाय तऽ हेबो करिए एको कोन में आय अरे तोरी भांगा में ससुर जाय जाय जा माय हम एहि ला बैठ रहै छियै हम तऽ देख नहि सकै छी हम जमाके जाउ तऽ ओन्ने बैठे ला वएह छोटकी सार लग की की कहत छै से कहत कैला से हम नहि बैठे हमरा मुँह पर कुत्ता फेंक देने है कुछो हो जाउ ओन्ने बैठू हम नहि देख सकै हम छी साइने ने जाइ छियै बैठने ने हमरा बैठू ना अहाँ। मुँह नहि नहीं देखी आप बैठो अरे बहिन चोद बैठना नहीं आप बैठो ना बैठना नहीं हम बैठना तू शान है तोहर दीदी हमरा बड़ झगड़ा करैत रहै छौ बैठी ने एकटा बात कहै छियौ हाँ लो बैठो तऽ कथी है शान आब तोरा तोरा हम कोन बाजार लऽ जेबौ गोलगप्पा खिया देबौ मोमो खिया देबौ नहीं मैं फ्रूटियो कीन देबौ मैं नहीं चाहिए दे ना चाय दे ना चाह पीबही ना। साल चाह पिया देबौ बिस्कुट नहीं मुझे छियै ने अहाँ अथी चूड़ी आ सेनूर के बात करै छै बाबा धाम से रहियै 1 किलो सेनूर आनि देले हम जमे हमरा नहि चाही जमा जाउ पूछ के वएह छिना देलकै। वएह रास्ता अरे चलि भाई। जाउ ने सेनूर ने टुकले हमर बेटी के छुछे अब लोग सब देखाता हमर झगड़ा हमर करले। साउस हमरा धक्का मारे ओकर धक्का हम हम सहबै जमे हमरा नहि चाही चलि जाउ हमर बेटी नहि चलू जेतै ने। ना, नहि हम जेतै नहि हमर बेटी। करू ना हम आम नहि मारब नहि जेतै हमर बेटी पारले जी इएह बिस्कुट पीढ़िया खिया हमरा देब। पाँच छोड़ दे बिस्कुट जानो खियावा अपन मम्मी पापा के हम नहीं खा